नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एस सी एस न्यूज। हम छी कमलेंद्र झा। और खबर के शुरुआत आइ करी किछु ओहन खबर से जे कहीं न कहीं सोचे ला मजबूर कऽ दैत अछि। आओ सबसे पहले बात करी एकटा एक्सीडेंट के, जे कि ट्रक और कार के बीच एक्सीडेंट भेल, लेकिन मारल गेला एकटा साइकिल सवार। समस्तीपुर जिला के बंगरा थाना क्षेत्र के एनएच 28 पर कार और ट्रक के बीच भेल टक्कर में एकटा नाहक साइकिल सवार के मौत भ गेल। एहि अज्ञात साइकिल सवार के उम्र लगभग 23 वर्ष बताओल जा रहल अछि। एहि पूरा घटना में 3 व्यक्ति घायल भेला, जाहि में से एक के हालत नाजुक बनल अछि, जिनका डीएमसीएच रेफर कयल जा चुकल अछि। पुलिस प्रशासन मौका पर पहुंच कर सबके कब्जा में लऽ कऽ पूरा मामला के जांच में जुटि गेल छल। एक स्पॉट है, 3 आदमी का। कहाँ पे हुआ है? यहाँ चौक माना थाना थोड़ा सा आगे है, समस्तीपुर नहीं पड़ता है।